बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमर मित्रवर, हमरा सँ पुनः एक बेर परमेश्वरक वचनक लऽ कऽ उपस्थित छी। आजुक दिन हमरा सब दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्यायक अध्ययन आरंभ करब। साधु पॉल पछिला अध्याय में सेवकाईक महत्वक विषय में बखान केने रहथि। आब ओ सेवकाईक पसारे के विषय में एहिठाम एहि अध्याय में अपन अभिव्यक्तिकरण दऽ रहल छथि। ओ एहि अध्याय में एहि विषयक पराकाष्ठा पर पहुँचाबैत छथि, अर्थात बता रहल छथि कि बात कोना कऽ हमरा सभक संगे भऽ सकैछ। की हम पुनः अपन बड़ाई करऽ लागलहुँ हेँ बा की लोकक समान एहिठाम सिफारसक चिट्ठी अहाँक लग आनि कऽ राखैके बा अहाँसँ लेबाक जरूरत छल? दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय तकर एक पदमे साधु पॉल एहि तरह कहैत छथिन। पौलुस पूछि रहल छथि जे कि हमरा अनुशंसा पातीक जरूरत अछि, किएक तऽ ओ एहि द्वारा कहैत छथि कि अहाँ तऽ हमर थिकहुँ हेँ, तहन अहाँक आबैके लेल, अहाँक मध्यमे आबैके लेल की हमरा अनुशंसा पातीक जरूरत पड़त बा अहाँमे सँ केकरो हमर अनुशंसा पातीक आवश्यकता भऽ जायत हमरा? एहि बातक साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथिन। जे हमरा नियुक्त कयने छथि, एहिठाम ओ प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल छथि, जे हमरा नियुक्त कयने छथि, की हमरा प्रभुक लगसँ अनुशंसाक पातीके आनबाक छल जे ओ हमरा नियुक्त कयने रहथि? पौलुस कहैत छथिन, नहि हमरा पातीक आवश्यकता थिक आ नहि आर कोनो मनुखक अनुशंसाक जरूरत थिक, किएक तऽ हम प्रभु यीशु मसीहक दिससँ एहि काजक लेल नियुक्त कयल गेलहुँ हेँ। हमर पाती तऽ अहीं थिकहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि, हमर पाती तऽ अहीं थिकहुँ, जे हमरामे लिखल अछि आर तकरा सब केओ चिन्हैत छथि आ तकरा पर सेहो सब केओ अपन मुहर लगाबैत छथि। तऽ ई बड स्पष्ट भऽ जाइत अछि जे हम मसीहक पाती थिकहुँ। एहिठाम ध्यान दियौक, साधु पॉल कहैत छथि कि ई तऽ स्पष्ट भऽ जाइत अछि जे अहाँ मसीहक पाती थिकहुँ, जिनका हम सेवकक समान लिखलहुँ हेँ, मुदा ई स्याहीमे सँ नहि, मुदा जीवित परमेश्वरक आत्मा सँ, पाथरक पाती पर नहि, मुदा हृदयक मांस रूपी पाती पर लिखल गेल अछि। एहि बातक एहिठाम अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय 2 आ 3 पदमे देख सकैत छी। एहिठाम महत्वपूर्ण तथ्य ई भऽ जाइत अछि जे कोनो बातक हमरा लोकनि एहि रूपमे बुझि सकैत छी। यैह बात साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। कोनो सेवकाईक महत्वपूर्ण हिस्सा ई थिक जे अहाँक देखाक लेल अर्थात अहाँक बतेबाक लेल ई बात स्पष्ट भऽ जाइत अछि। अहाँ मसीहक पाती थिकहुँ हेँ, एहि बातक लेल हुनका अनुशंसाक पातीक आवश्यकता नहि छनि। प्रभुक पाती तऽ अहाँ बा हम थिकहुँ जे महत्वक बताबैत अछि। अर्थात महान चरित्र मसीहके अहाँके जिंदगीमे उजागर करैत अछि। ओ कहैत छथि, अहीं सब हमर पाती थिकहुँ हेँ। साधु पॉल कहैत छथि जे अहीं सब तऽ हमर पाती थिकहुँ हेँ। अहाँ जँ एहि बातक नहि बुझब कि हम मसीहक पाती थिकहुँ आ अहाँ मसीहक पाती थिकहुँ हेँ, तहन हमरा लोकनि एक दोसर गोटेके कोना कऽ पढ़ि सकैत छी? एहिठाम स्वयं साधु पॉल मसीहक पातीक विषयमे स्वयंके अभिव्यक्त कऽ रहल छथि। ओ कहैत छथिन कि हमरा सभक जिनगी मसीहक पाती थिक, किएक तऽ बहुत लोक अहाँके देख कऽ प्रभु यीशु मसीहके जे हमरा सभक परमेश्वर थिकाह ओ अहाँक लग औताह। एहि बातक ओ अभिवादन एहिठाम कुरिन्थक विश्वासी लोकसँ कऽ रहल छथि। साधु पॉल कुरिन्थक विश्वासीके कहैत छथिन, अहाँ हमर प्रेरित थिकहुँ हेँ आ अहाँक पाती हमर हृदयमे लिखल अछि आ जाहि बातक ओहि कालक सबमे केओ नहि जानैत रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी ओहि कालक लोकक साधु पॉल खूब नीक रीतिसँ प्रेरित कऽ रहल छथि, हुनका सभक जागृत कऽ रहल छथि कि अहाँ सब मसीहक पाती थिकहुँ हेँ, तेँ पिता परमेश्वरक महिमाके अहाँके बुझनाइ बड़ जरूरी भऽ जाइत अछि। हम मसीहके द्वारा परमेश्वरक ऊपर एहि तरह विश्वास राखैत छी। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर चारिम पद ई बात कहैत अछि। ध्यान दियौक, हम मसीहके द्वारा परमेश्वरक ऊपर एहि तरह विश्वास राखैत छी। ई बात हमरा बड्ड विश्वास दैत अछि आर हम विश्वासक मजगूत करैत रहैत छी आ अपन बातक मसीहक संगे बाजि सकलहुँ हेँ, किएक तँ हम जानैत छी जे पवित्र बाइबिल परमेश्वरक वचन अछि। मुदा एहि बातक पहिचान एहिठाम भऽ रहल अछि, अर्थात साधु पॉल अपन बातमे, अपन अभिव्यक्तिमे, अपन पवित्रतामे एहि बातक कहैत छथि। एहिठाम अपन पवित्रतासँ हुनक मतलब भेलनि प्रभु यीशु मसीहके पवित्रतामे, हुनक उपस्थितिमे ओ एहि बातक अपन लोकक बुझा रहल छथि, अर्थात कुरिन्थक विश्वासीके समझा रहल छथिन। भजन 34 जँ अहाँ देखबै तकर 8 मे एहि बातक बतायल गेल अछि, परखि कऽ देखियौक जे यहोवा कतेक भला छथि। ध्यान दियौक, ओतऽ लिखल गेल अछि जे परखि कऽ देखियौक जे यहोवा कतेक भला छथि। अहाँ एहि बातक पवित्र बाइबिलमे बड्ड चुनौतीक जकाँ लऽ सकैत छी, किएक तँ पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बड्ड चुनौतीक जकाँ बतायल गेल अछि। किएक तँ ओतऽ एहि बातक बतायल गेल अछि जे देखियौक जे यहोवा कतेक भला छथि। अहाँ एहि बातक पवित्र बाइबिलक चुनौतीक जकाँ जँ लऽ रहल छी, तहने अहाँ पवित्र शास्त्रक ओहि बलमे, जे बल प्रभु यीशु मसीहक अछि, अपन दुर्लभताक मिला कऽ, अपन दुर्बलताक मिला कऽ अहाँ मजगूत भऽ सकलहुँ हेँ। हमरा सब अपन अपन बातमे, अपन अपन जिनगीमे सब ठाम दुर्बल छी, बड कमजोर छी। जँ मसीहके समान हमरा लोकनि बनऽके इच्छा राखैत छी तऽ प्रभु यीशु मसीहक संगे स्वयंके साक्षात्कार करऽ पड़त, अर्थात हमरा सभक स्वयंके मसीहक संगे आत्मसात करऽ पड़त। इएह पवित्रताक बाट बताबैत अछि। एहिठाम साधु पॉल भक्तिके महान पाठ अपन लोकक सिखा रहल छथि, जेना आजुक दिन हमरो सभक ई बात सिखबाक अछि। दोसर कुरिन्थियोक पोथी दोसर अध्याय आ तकर 5 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। ई नहि कि हम स्वयंमे अयोग्य थिकहुँ हेँ जे अपन दिससँ कोनो बातक विचार कऽ सकती आ तकरा हमरा लोकनि बुझैत छी, मुदा योग्यता परमेश्वरक दिससँ अछि। एहि पदक अहाँ अपन पवित्र पोथीमे देखियौक, ओतऽ एहि तरह लिखल गेल अछि, ई नहि कि हम स्वयंमे अयोग्य थिकहुँ हेँ जे अपना दिससँ कोनो बातक विचार कऽ सकी, मुदा हमर योग्यता परमेश्वरक दिससँ अछि। एहिठाम साधु पॉल अपन योग्यताक विषयमे बता रहल छथि कि जे किछु हमरा भेटल अछि, जे किछु योग्यता हमरा लग अछि, ई हमरा दिससँ नहि, मुदा परमेश्वरक दिससँ अछि। एहि अध्यायमे अहाँक साधु पॉल अपन किछु कमजोरीक बता रहल छथि आ ई सामान्य मनुख तत्वक परिचयात्मक तत्व थिक। किएक तऽ साधु पॉल कहैत छथि कि जे जहिया हम कमजोर भऽ जाइत छी तहिया हम मसीहमे आओर मजगूत भेल जा रहल छी। साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जहिया हम कमजोर भऽ जाइत छी तहिया हम मसीहमे आओर मजगूत भेल जाइत छी। एहि बातक साधु पॉल एहिठाम बड्ड स्पष्टताके साथ बखान कऽ रहल छथि। एहि तरह साधु पॉल बता रहल छथि जे हम दुर्बलताक समयमे, मजगूतीके कालमे एहि बातक बड्ड नीक रीतिसँ सीखैत छी। जँ अहाँ स्वयंके दुब्बर बुझैत छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँके मजगूत होयबाक आवश्यकता अछि। अहाँ मजगूत भऽ सकलहुँ हेँ अपन मसीहक संगतिमे आबि कऽ। एहिठाम साधु पॉल दैहिक आत्मिक बातक विषयमे कथा कऽ रहल छथि, किएक तऽ हमरा सब जाहि देहीमे रहि कऽ परमेश्वरक अनुग्रहमे आबयके प्रयास कऽ रहलहुँ हेँ, बाहुनक सेवा कऽ रहलहुँ हेँ, बा हुनक प्रेमक बुझि रहलहुँ हेँ, एहि देहीक महत्व सेहो पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। स्वयं एहि बातक साधु पॉल कुरिन्थक पोथीमे कहैत छथि, की अहाँ नहि जानैत छी जे अहाँक देही पवित्र आत्माक मन्दिर थिक? एहि तरह हमरा लोक देखैत छी कि जे देही प्रभु हमरा सब गोटेक देने छथि, एहि देहीके सेहो हमरा सभक सम्हारि कऽ आ पवित्र बना कऽ रखबाक अछि, जे हमरा नव बाचाक सेवक होयबाके योग्य ठहरौलथि। शब्दक सेवक ने, मुदा आत्माक सेवक, किएक तऽ शब्दक मारैत अछि मुदा आत्मा जियाबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि तेसर अध्याय तकर छठम पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि। आउ एहि पदक हमरा लोकनि देखब, जे हमरा नव बाचाक सेवक होयबाक योग्य ठहरौलथि, शब्दक सेवक ने मुदा आत्माक सेवक, किएक तऽ शब्द मारैत अछि मुदा आत्मा जियाबैत अछि। हमरा सब नवा नियमक पोथीक कालमे छी, अर्थात नवा नियमक कालमे जे सेवकाई हमरा लोकनि कऽ रहलहुँ हेँ, परमेश्वरक बातक जे लोकक बता रहलहुँ हेँ, एहि सेवा भावसँ प्रभु बड्ड प्रसन्न होइत छथि, किएक तऽ हमरा सभक मनमे लोकक प्रति आस्था रहैत अछि, अर्थात लोकक प्रति प्यार रहैत अछि। हमरा लोकनि चाहैत छी कि जे केओ एहि संसारमे छथि, विशेष कऽ कऽ अपना दिस जतेक लोक छथि, हुनका जिनगीमे परमेश्वरक शान्तिके अनुभूति हुएक आर अहाँ खूब नीक रीतिसँ अपना जिनगीमे शान्तिके अनुभूति करू। व्यवस्था कहैत अछि जे अहाँ आर हम दोखी पापी थिकहुँ हेँ। एक बेर ध्यान दियौक, पवित्र शास्त्र कहैत अछि जे व्यवस्था कहैत अछि जे अहाँ आर हम दोखी बा पापी थिकहुँ हेँ, आर जे बाचा हम सब पाथरक ठुपराक मूसाक कालमे लिख गेल छल ओ एहिठाम बतायल गेल अछि। दोखी बताबैत अछि मूसाक व्यवस्था आ जीवन दानी नहि अछि, मुदा परमेश्वरक आत्मा जीवन दैत अछि। मृत्युक वाचा जकर शब्दक पाथर पर खोदल गेल रहैक, एतऽ धरि तेजोमय भऽ गेल रहैक जे मूसाक मुखक ऊपरक तेजक कारणे जे घटैत जाइत रहैक, इसराइली मूसाक मुखक ऊपर नजरि नहि कऽ सकैत रहैत। एहि बातक एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 7 पदमे बतायल गेल अछि। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक बड स्पष्टताक साथ देखैत छी। मृत्युक वाचा जकर शब्द पाथर पर खोदल गेल रहैक, एतऽ धरि तेजोमय भऽ गेल रहैक जे मूसाक मुखक ऊपरक तेजक कारणे जे घटैत जाइत रहैक, इसराइली मूसाक मुखक नजरिसँ नहि ताकि सकैत रहैत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जहन परमेश्वरक इजोत, जहन परमेश्वरक तेज मूसाके मुखक ऊपर पड़ल रहैक, तऽ मूसा कतेक पवित्रताक साथ अपन बातक एहिठाम देखैत रहैत। ई छल पुरना वाचाके एकटा उदाहरण। व्यवस्था मूसाक आख्यानक दिस लऽ जाइत अछि। हम एहि बातक बुझि रहल छी जे ओ पुरना कालक वाचाक विषयमे कथा कऽ रहल छथि। ई बड अद्भुत छल आ ई परमेश्वरक योजना छल। एहिठाम परमेश्वरक महान इजोतक विषयमे बतायल गेल अछि आ आजुक बातमे हुनक महिमाक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ शनैः शनैः मूसाक मुखक ऊपरक तेज कमजोर भेल जा रहल अछि, अर्थात घटल जा रहल अछि। एहि तरह की हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक इजोत हमरा सभक जिनगीमे ताबे धरि रहत जाबे धरि हमरा सब परमेश्वरक संगतिमे बनल रहब बा पावल जायब। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी नव वाचाक महिमा। एहि द्वारा आत्माक वाचा आर तेज किएक तऽ नहि होइत। एहिठाम हमरा लोकनि एहि बातक दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 8 पदमे देखैत छी। एहि पदक एक बेर हमरा लोकनि देखब। एहि द्वारे आत्माक वाचा आर तेज किएक तऽ नहि होइत। अहाँ जँ पुरना नियमक वाचाक तेजोमय छल, तहन हम नया नियमक वाचाक कतेक तेजोमय होइत। एहि तरह एहिठाम बतायल गेल अछि कि जहन पुरना नियमक कालमे वाचाक तेज, वाचाक इजोत ओतेक नीक रहैक वा ओतेक शक्तिशाली रहैक, तऽ नवा नियमक कालमे वाचाक इजोत कतेक तेजोमय भऽ जेतैक वा होइतैक। जहन दोखी ठहरावल वाला वाचा तेजोमय छल, तहन धर्मी ठहराबैवला वाचा आर तेजोमय किएक नहि होइत। एहिठाम साधु पॉल ओहि बातक उत्तर दऽ रहल छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर नवम पदमे। हमर मित्रवर, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। जहन दोखी ठहराबै वाला वाचा तेजोमय छल तहन धर्मी ठहराबै वाला वाचा आर तेजोमय किएक नहि होइत? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम बड नीक रीतिसँ देख सकैत छी जे साधु पॉल कतेक विनम्रताक साथ आ विनीत भावमे ओहि बातक उत्तर दऽ रहल छथि। एहिठाम पवित्रताक सेवकाईक विषयमे विश्लेषण कयल गेल अछि आ ओ पवित्रता प्रभुमे बड सत्यक वाचाके ठहराबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ प्रभुसँ प्रेम राखैत छथि हुनका लेल सब बातक मिलाजुला कऽ शान्तिक दिस लऽ जाइत अछि। आ जे तेजोमय छल ओ सेहो वएह तेजक कारणे जे अहाँसँ बढ़ि कऽ तेजोमय छल, की तेजोमय नहि ठहरल? एहि बातक एहिठाम कुरिन्थियोक पोथीमे तेसर अध्यायक 10 पदमे बतायल गेल अछि। आ जे किछु कयल गेल ओ परमेश्वरक महिमाक अनुसार भेल छल और अपन कथाके ओहिमे बताबैत रहैत। ओ एहिठाम मूसाक व्यवस्था और नवा नियमक व्यवस्थाक विषयमे कथा कऽ रहल छथि। आ जाहि अनुग्रहक कालमे अहाँ और हम रहैत छी तकरा एहिठाम हमरा लोकनि बुझैत रहैत छी। आ जे तेजोमय छल ओ सेहो वएह तेजक कारणे जे ओहिमे सँ बढ़ि कऽ तेजोमय छल, किछु तेजोमय नहि ठहरल। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल अपन विद्वत भाषामे, अपन विद्वत शैलीमे कुरिन्थक कलीसियाक लोकक बुझा रहल छथि, समझा रहल छथि कि प्रभु तेजोमय छलाह, मुदा जहन स्वयं प्रभु मनुखक रूपमे एहि संसारमे हाड़ मौसम उपस्थित भेलाह तहन हुनक तेज आर किएक बेसी इजोत नहि भऽ जेतैक, अर्थात हुनक तेजमे आर बेसी इजोत किएक नहि आबि जेतैक। एहि तरहे जँ मसीहक तेज आ जँ मसीहक इजोत हमरा सभक जिनगीमे आबि जायत तऽ किएक नहि हमरा सब एहि बातक खूब नीक रीतिसँ बुझि सकलहुँ हेँ। एहन आशा राखि कऽ हम साहसक साथ बाजैत छी, मूसाक समान नहि जे अपन मुखपर पर्दा राखने रहथि, जाहिसँ इस्राएली ओहि कालकमे हुनका मुखक ऊपर नहि देख सकैत रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी जे हुनका कालमे जे परिवर्तन छलैक ओ नवा नियमक कालमे परिवर्तन नहि अछि। अर्थात एहि कालमे स्वयं पिता परमेश्वर प्रभु यीशु मसीहके रूपमे मनुख जातिके मध्यमे विद्यमान छथि, तहन एहि बातक कोनो आवश्यकता ओहि कालमे नहि छलैक। एहि बातक अहाँ एहिठाम दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 12 आ 13 पदमे देख सकलहुँ हेँ। 13 पदक आउ हमरा संगे देखियौक। मूसाक समान नहि जे अपन मुख पर पर्दा रखने रहत, जाहिसँ इसराइली ओहि बातक दऽ कऽ वस्तुक अन्तक नहि देख पाबिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ओ अपना मुख पर पर्दा राखि नेने रहत, जाहिसँ इसराइली सब ओहि वस्तुक ओहि बातक नहि बुझि पाबिक आ तकरा नहि देख सकिक। मुदा जहन प्रभु यीशु मसीहक आगमन भेलनि तऽ ओ सब बातक खोलि देलखिन, किएक तऽ मनुख जातिक लेल आब एहन कोनो बात नहि छलैक जे खुजल नहि रहैक, सब किछु ओहि काल धरि खुजि गेल रहैक। हमर भाय बहिन, हमरा लोकनि एहिठाम देखैत छी कि परमेश्वरक ओहि इजोतक विषयमे मूसा बाजि रहल छथि। परमेश्वरक ओहि विषयक विषयमे मूसा एहिठाम बता रहल छथि कि परमेश्वरक तेज एहि संसारमे अबैया अछि, वएह तेज छलाह हमर प्रभु यीशु मसीह। तहन हमरा सब बड अनुग्रहक कालमे छी आर एहि कालमे ओहि सबटा बातक विषयमे नजरअंदाज नहि कऽ सकैत छी। आ इएह वह व्यवस्था छल जाहिके अन्दर इसराइलीके धियापुताके रहबाक रहनि, अर्थात इसराइलीके रहबाक रहनि। आ एहि तरहक आर दोसर कोनो परमेश्वर नहि छलाह जे मनुख जातिसँ अतेक प्रेम राखैक। एहिठाम हमरा लोकनि एकटा बातक स्पष्ट जकाँ बुझि सकैत छी कि जाहि प्रभुक अर्थात प्रभुक जाहि स्वरूपक हमरा लोकनि देखैत छी वएह सत्य स्वरूप परमेश्वरक छनि आ वएह सत्यके परमेश्वर थिकाह आ वएह जीवित प्रभु सेहो छथि। आ मूसा पुनः दोसर बेर एहि बातक बताबैत छथि जे परमेश्वरक सन्मुखमे कोनाक जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे आज्ञा मूसाके सिनै पर्वतक ऊपर भेटल रहनि तकरा दिस एहिठाम साधु पॉल इशारा कऽ रहल छथि कि जे आज्ञा हुनका ओतऽ भेटल रहनि, जे व्यवस्था हुनका ओतऽ ओहि पहाड़क ऊपर देवल गेल रहनि प्रभुके दिससँ, ओ हुनका लऽ कऽ अपन लोकक लेल संग्रहित कऽ कऽ राखने रहथि, किएक तऽ ओहि कालमे प्रभु यीशु मसीहक जन्म नहि भेल रहनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि स्वयं पिता परमेश्वर मनुखक रूपमे मनुख जातिक मध्यमे ओहि कालमे विराजमान नहि भेल छलाह। मुदा एहि बातक इजोत हुनका देखा देलनि कि प्रभु यीशु मसीह एहि संसारमे अबैया छथि। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि अपन विद्वत शैलीमे साधु पॉल कुरिन्थक विश्वासीकेँ बुझा रहल छथि कि अहाँ जे परमेश्वरक मानैत छी वएह सच्चा परमेश्वर थिकाह आ हुनका छोड़ि कऽ आर दोसर केओ तेजोमय परमेश्वर नहि छथि। मुदा परमेश्वरक तेजोमय भाव, सर्वशक्तिमान भाव, सर्व आधारित भाव प्रभु यीशु मसीहमे झलकैत अछि। एहि बातक साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीकेँ समझा रहल छथि। हमरा लोकनि देखैत छी कि जतेक बातक साधु पॉल अपन विद्वत शैलीमे कहैत छथि, मुदा हुनक शैली बड्ड सरल, विनीत छनि, प्रार्थनामय छनि, तेँ हमरा लोकनि प्रार्थनाक साथ जँ अध्ययनमे लागल छी तऽ एहि सभटा बातक बड्ड नीक रीतिसँ बुझि सकैत छी आ जँ प्रार्थनाक साथ नहि सुनबैक आ जँ प्रार्थनाक मुद्रामे नहि रहबैक तऽ बहुत बात हमरा सब नहि बुझब, किएक तऽ ई परमेश्वरक वचन थिक, कोनो मनुखक वचन नहि थिक वा कोनो कल्पना कथा नहि थिक। अपन दुःखक कपड़ा राखि नेने रहथि जे परमेश्वरक इजोतक तेज हुनका मुखमंडल पर रहनि आ तहन तकरा बाद ओ आलोपित भऽ जाइत अछि, अर्थात जे हुनका मुखक ऊपर अर्थात मूसा के मुखक ऊपर इजोत भेल रहैक से अलोपित भऽ गेलैक, मुदा परमेश्वरक तेज हुनका चेहरा पर देखाइ पड़ल रहैक, अहूमे कोनो संदेह नहि थिक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर एहन कोनो बात नहि छल जकरा ओ झाँपि तोपि कऽ राखलखिन, मुदा ओहि सभटा बातक उघारि देलखिन जाहिसँ लोक बुझे कि परमेश्वरक तेज, परमेश्वरक इजोत एहि संसारमे प्रभु यीशु मसीहक रूपमे आबि गेल अछि। मुदा इसराइली भाँति मन्दक गेल छलाह, अर्थात इसराइलीके मति मन्द भऽ गेल रहनि, किएक तऽ आजुक दिन धरि पुरना नेमक पढ़ैत काल हुनक नजरि पर वएह पर्दा पड़ल रहैक वा पड़ल रहैत अछि, मुदा ओ मसीहमे उठि जाइत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकैत छी तेसर अध्याय तकर 14 पदमे। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ तकर सत्यापन अहाँ एहिठाम कऽ सकलहुँ हेँ। मुदा इसराइली के मति मंद भऽ गेल रहनि, किएक तऽ आजुक दिन धरि पुरना नेमक पढ़ैत काल हुनक नजरि पर वएह पर्दा पड़ल रहैक। मुदा ओ मसीहमे उठि जाइत छथि। एहि बातक अहाँ दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 14 पदमे देख सकैत छी। हुनक विवेक अखन धरि मंद पड़ल छनि आ कपड़ा मूसा अपन मुख पर राखि नेने रहथि। आ एहि बातक संकेत छल जे इसराइली सभक बुद्धिक आँखि बंद भऽ गेल रहनि, अर्थात ओ सब नहि बुझि सकैत रहथि कि परमेश्वरक इजोत ई संसारमे कतऽसँ वा कोना कऽ आबि गेल रहैक। अर्थात परमेश्वरक सत्ताके ओ सब अपना नजरिसँ नहि देख पाबि रहत, अर्थात हुनका सभक अतेक ज्ञान नहि भेल रहनि कि परमेश्वरक सत्ताके ओ खूब नजदीकीसँ देखैक। आजुक दिन धरि जहिया कहियो मूसाक पोथीके पढ़ल जाइत अछि तऽ हुनका हृदय पर पर्दा पड़ल रहैत छनि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर तेसर अध्याय आ तकर 15 पदमे साधु पॉल एहि बातक कहैत छथि। ओ सब जहन मूसाक व्यवस्थाक ऊपर पढ़ैत छथि, अर्थात पढ़ैत छथि, तऽ ओ सब बुझैत रहैत जे हम एहि व्यवस्थाक पालन तऽ करैत रहलहुँ हेँ, मुदा एहि बातक दाऊद किछु प्रश्न ठाढ़ केने रहथि। हम तऽ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी जे सबसँ कमजोर भक्त जे यीशुक ऊपर विश्वास राखैत छथि हुनकासँ मजगूत आर केओ दोसर नहि भऽ सकैत अछि, वा बड्ड उच्च स्वरमे वा ऊँच आवाजमे एहि बातक अहाँ एखनो बुझा सकैत छी। यैह बात साधु पॉल एहिठाम कुरिन्थक विश्वासीकेँ बता रहल छथि। अर्थात ओ कमजोर मनुख परमेश्वरक सही स्वीकारात्मक मंच पर बैसा कऽ अपन हृदयमे राखैत छथि तहन ओ प्रभु यीशु मसीहमे मजगूत भऽ जाइत छथिन। अब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि साधु पॉल अपन वचनसँ अर्थात प्रभुक वचनसँ की सिखाबैत छथि। अब हमरा एहि ठाम विदा दिअ, किएक तऽ विदा होयबाक काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब ने। यीशुक नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।